हाय सांग मैंने आपण मोबाइल रो साउंड बहुत कम आसुची कि जदि साउंड आसुना ताहेले वीडियो को आपण माने शेष जाए देखंतु आउ जो माने फर्स्ट टाइम मो चैनल रे वीडियो देखुछंती आउ प्लीज चैनल को सब्सक्राइब करंतु आ पाखर थिबा बेल आइकन को प्रेस करी ऑल बटन रे क्लिक करंतु जहा द्वारा कि जेते बेले भी जे कोनोसी वीडियो अपलोड करबी तो सर्वप्रथम आपण माने देखि पारिबे आउ वीडियो गोटे लाइक करेंगे आउ सांग मानू वीडियोटा शेयर करदे। तो चलते सांग मैंने डेरी नक वीडियो को स्टार्ट करवा। तो सांग मैंने मोबाइल रे कौन ना जो स्पीकर टा जदि आउ स्पीकर भितर जदि कौन सी डस्ट कि धूली जदि पशि जाइथिबो कि मैला हो जाइथिबो ताहेले भी आउ मोबाइल रो साउंड कम आसे। तो ये स्पीकर को आपण आउ रिपेयरिंग दुकान को नवा पाई पड़िबो नाही किंतु आपण मान को आज वीडियो रे गोटे टिप्स कहबी से ट्रिक माध्यम रे आपण माने आउ स्पीकर को आपण माने सफा करि पारिबे। तो केमिति करिवे ना देखंतु प्रथमे हम कोन करबा गूगल एप्लीकेशन को ओपन करबा। ठीक अछि तो गूगल एप्लीकेशन को आपण माने ओपन करनेबे। ओपन कला पर सा माने एठी आपण माने सर्च रे एमति टच कला पर एठी आपण माने कोन क्लिक करिवे ना एठी आपण माने कोन लिखबे ना एठी लिखि देबे फिक्स माई स्पीकर बोली आपण माने लिखिदेवे। ठीक अच्छे देखंतु फिक्स लिखिदेला सांगे सांगे एठी ऊपर पळाय आसिला फिक्स माई स्पीकर। तो ताहारी ऊपर आपण एठी कोन करिवे क्लिक करिवे। क्लिक कला पर सांग माने देखंतु फास्ट रे पळाय आसिला फिक्स माई स्पीकर। तो एहारी ऊपर आपण कोन करिवे एठी क्लिक करिवे। तो चलंतु आमे एठी क्लिक करनबा। क्लिक कला पर देखंतु तळे गोटे ऑप्शन अछि टिके स्क्रॉल कला पर एठी गोटे ऑप्शन अछि एठी आपण मानकू गोटे 2 मिनिट हो कि 2 मिनिट हो आपण मान कोन करबा पड़िबो तारी ऊपर आपण माने क्लिक करिवे। आरी ऊपर क्लिक कला पर एमती साउंड आसीबो देखंतु। तापरे गोटे 2 मिनिट आपण एटा को कोन कोन करिवे ऑन करिकि तापरे पुनी थरे ताहारी ऊपर टच कर देला परे से बंद हे जिवो। आ स्पीकर को सफा करिवार एटा गोटे आ माध्यम तापरे हम कोन करिबा ना एटा को पूरा हम स्किप कर दबा। स्किप कला परे आपण मोबाइल रो सेटिंग्स को आपण पळाइबे। ठीक अछि 2 नंबर काम आपण को मोबाइल रो सेटिंग्स को जिवा पड़िबो। सेटिंग्स को आसिला परे सा माने एठी कोन करिवे ना एठी आपण माने सर्च रे आपण माने एठी मोनो ऑडियो बोली आपण लिखि देबे। ठीक अछि देखंतु मो मोनो बोली लिखि दोछि। मोनो बोली लिखि देला संगे संगे सा माने एठी गोटे ऑप्शन गोटे आउ पळाय आसीबो। तो चलंतु एठी मो लिखि दोछि देखंतु एठी पळाय आसिला देखंतु मोनो ऑडियो बोली आसिला। तो ए जो मोनो ऑडियो रे हम कोन करबा एठी आउ क्लिक करबा। एठी क्लिक कला पर सा माने देखंतु आपनको मोबाइल रे जो मोनो ऑडियो बोली जदी ऑप्शन अछि ताहेले एटा होय तो आपनको मोबाइल रे ऑफ थिवो। तो एटा ऑफ थिले कोन हेबो ना एटा ऑफ थिले मोबाइल रो साउंड बहुत कम आसीबो। सेति पय एटा को ऑन करि रखंतु जेमिति मु ऑन करि कि रखिछि। ठीक अछि एटा 2 नंबर काम। तापरे हमें बैक करनबा। बैक कला परे आपण पूरा बैक हे जिवे तापरे पुनी थरे सेटिंग्स को ओपन करिवे। ठीक अछि सेटिंग्स को ओपन कला परे सा माने तापरे कोन करिवे एठी देखंतु साउंड एंड वाइब्रेशन अछि तारी ऊपर आपण क्लिक करिवे। क्लिक कला परे एठी देखंतु एठी मीडिया टा को आपण पूरा आउ कर देबे। ठीक अछि मीडिया टा को पूरा फुल बढ़ाई देबे। बढ़ाई देला पर सा माने तापर कोन करिवे ना एंती पूरा स्किप करके बैक हे जिवे होम पेज को पळाय आसीबे। आसिला पर सा माने तापर कोन करिवे ना देखंतु एठी प्ले स्टोर अछि प्ले स्टोर को हमें ओपन करबा। एटा होछि लास्ट काम एटा 100% काम देबो। तो कोन करिवे ना एठी सर्च अछि तळे देखंतु सर्च रे आपण एठी टच करिवे। टच कला पर सा माने तापर ऊपर सर्च करबा पय आउ थरे टच कर देबे। ठीक अछि टच कला पर एठी आपण कोन लिखिबे वॉल्यूम बोल लिखि देबे एठी। ठीक अछि तो चलंतु मो एठी वॉल्यूम बोल लिखि दोछि। तो आपण वॉल्यूम लिखि देला संगे संगे एठी देखंतु वॉल्यूम बूस्टर बोली गोटे आउ ऑप्शन टा पळाय आसिला। तो ये जो वॉल्यूम बूस्टर रे हम कोन करबा क्लिक करबा। क्लिक कला पर सा माने तापर देखंतु एठी आपण मान कोन करबा पड़िबो ना एठी आपण मान को गोटे एप्लीकेशन रो आवश्यक पड़िबो। तो एठी आपण कोन करिवे ना एठी देखंतु वॉल्यूम बोली जोटा एप्लीकेशन अछि ए एप्लीकेशन को आपण क्लिक करिवे। ठीक अछि तो एटा को हम कोन करबा डाउनलोड कर इंस्टॉल करनबा।
तो आपणक मोबाइल रे भी डाउनलोड कर इंस्टॉल करनेबे जदि आपणक मोबाइल रो साउंड जदि कम आसछि ताहले ए एप्लिकेशन को आपनको डाउनलोड करबा पड़िबो। तो चलंतु एटा इंस्टॉल हे जाऊ। इंस्टॉल हला परे वर्तमान एबे ओपन आसिला तो मो एबे कोन ओपन रे क्लिक करना अछि। तो चलंतु एबे मो वर्तमान ओपन करना अछि। ओपन कला पर सा माने तापर देखंतु अलाउ मागिबो अलाउ आपण दे देबे ठीक अछि। तापर कोन करिवे देखंतु एठी आपण माने ए जो बूस्टर अछि एटा को जदि ऑफ थिबो ताहले एटा को ऑन करिवे ठीक अछि। ऑन कला पर सा माने तापर कोन करिवे ना एठी देखंतु आपण मन को बढ़ाइबा पय एठी आउ देछि। तो आपण एटा को धीरे धीरे एमती बढ़ाइबे ठीक अछि। एटा आपण 40 पर्यंत रखि देबे 40 पर्यंत रखि देबे आउ आपण चेक करी कि आपण एटा को बढ़ाइबे आउ केते बढ़ाइले आपनकर मोबाइल रो साउंड ठीक आसुची सेतिकि रे आपण रखि देबे। किंतु आपण पूरा फुल बढ़ाइबे नै। फुल बढ़ाइले होय तो स्पीकर फाटी जाय पारे। तो सेति पय आपण फुल बढ़ाइबे नै। एटा आपण बढ़ाई कि चेक करंतु देखिबे डेफिनेटली आपनको मोबाइल रो साउंड आउ इंक्रीज हे जिवो बढ़ी जिवो। ए वीडियो जदि आपण मानको हेल्पफुल हेतिबो ताहेल वीडियो रो लाइक करिवे चैनल को सब्सक्राइब कर देबे। बाय बाय टेक केयर थैंक यू।